ने भोर खेलकै आ ने दुपहर खेलकै। कतऽ गेलै हमर दियोर से नहि जानि। अभी हमरा काम करैत करैत अकेले हम परेशान भऽ जाइ छी। ओ ने कहतै भौजी कनि काम करै छी कऽ दै छियै, से हेतै नहि। लाउ ने भौजी, हम काम कऽ दै छी। हँ हँ हँ, रहऽ दियौ रहऽ दियौ। अखन तक बर्तने मजै रहल छै। तऽ की करू की करू, अकेले एते तक अंगना घरे से करै छी, चूल्ही चौका से करै छी, आ बर्तन मजै के है। तऽ बर्तन अहाँ माजू, हम पखारि दै छी। हाँ, किया नहि? कते काल छलै आखिर? ने भोर में अहाँ खेलियै ने दोपहर में अहाँ खेलियै। अहाँके भूख प्यास लगैया कि नहि लगैया? हैं? छोड़ू ने भौजी, भूख लागे या नहि लागे। भौजी। हाँ। कहलहुँ कि किछु काज छलै अहाँ से। हाँ, हम तऽ ई तऽ बुझिते छियै कि हमरा दियर के बिना काज के तऽ भौजी के याद एतै नहि। जले काज रहतै तब ने भौजी कुछ काज। बिन काजो के कहलियै भौजी कोनो काम या कऽ दू, कहियो कहलियै से बात? आँय? छोड़ू ने ई सब बात भौजी। हाँ। कहलहुँ कि 5000 रुपैआ दिया ना। 5000 रुपैआ? हाँ। 5000 रुपैआ कहाँ करबै की? ए, कनि जरूरी काज है ना, दियो ना। कोन जरूरी? हमहूँ तऽ बुझियै ने कि हमरा दियोर के आखिर कोन जरूरी हन लागि गेलै गऽ, आँय? भौजी की बताउ। हाँ हाँ, छुपाउ नहि छुपाइयो। अहाँके मोन में कुछ चलि रहल यऽ से हमरा बताबि नहि रहल छी अहाँ, आँय? एहन कोनो बात नहीं भौजी। कहलो हाँ। ओ 5000 रुपैआ देबै ना तऽ ओहिके लहंगा, बहुत सुंदर लहंगा खरीद के हम ओकरा देबै। लहंगा? हाँ, ताकि ओ पहन के सहेली के बियाह में जेतै। यौ केकरा देबै? कनि खोलि के बाजू ने, केकरा देबै? 5000 रुपैआ तऽ अभी अहाँके दऽ देब हम, लेकिन खोलि के बतेबै ने। हाँ भौजी, 5000 रुपैआ देबै। बात नाम ई- बताउ। बात ई है भौजी हाँ। कि जकरा से हम प्यार करै छियै ना, हाँ, ओकर डिमांड है कि लहंगा चाही, तऽ हम लहंगा खरीद के ओकरा कहलियै हम देब। ये बौआ। हाँ। अहाँके पता यऽ कि जते प्यार अहाँ करै छी ओहो लड़की अहाँ से प्यार ओतबे करैया? हाँ भौजी, हमरा से करे है ना, कसम खेलकै हमरा। यौ बौआ, अहाँ नहि बुझै छी, आइ काल्हि के लड़की धोखेबाज होइ छै। कते छौड़ा के ठकि लेत, पाइ लऽ लेत, आ लेकिन ओ प्यार करत नहि। एहन बुझलियै कोनो कि बात नहि? नहीं भौजी। अरे हमहूँ सच्चा प्रेम करै छी ओकरा से आ ओहो हमरा से सच्चा प्रेम करै छै। हाँ हाँ, अरे अहाँ सन सन कतेको से प्रेम करै छै। की बात बाजि रहल छी? सही बात कहि रहली। यौ, ई के छै? इएह नहि छै लड़की के भौजाई? हमरा बुझाया भौजी रिश्ता लऽ के एले हँ। रास्ता लऽ के नहि, अहाँ के देवर के रास्ता देखाबे ला एलहुँ हन। अच्छा, सब बात अंदर में हेतै, आउ ने। देखू, अहाँ के देवर पढ़ल लिखल या सज्जन या, भले वो हमर ननद छै, लेकिन ओ ननद जे छथिन ओ ठीक नहि छै इनका लिए। ताहि चलते हम कहै छियनि कि इनका बर्बादी के रास्ता पर जाय से पहले हम अहाँ के चाहे छी कि रोकि लिअ अपना देवर के। ई की बात बाजि रहल छी अहाँ? सही बात कहि रहलहुँ हन। अहाँ हमरा बुझाया अपना ननद से जलन होइया अहाँके, ताहि दुआरे ई बात बाजै छी ताकि हम अहाँके ननद के पाछा छोड़ि दी ना, इएह चाहै छियै ना? देखियौ बौआ, हमर ओ ननद यऽ, लेकिन हम जानै छियै कि ओ केहन छै। अरे अहाँके तऽ प्यार के भूत सवार यऽ, ताहि चलते अहाँ समझ नहि रहलियै यऽ। हे, कथी भूत सवार रहतै? हैं? हम ओकरा से सच्चा प्रेम करै छियै आ ओहो हमरा से सच्चा प्रेम करै छै, बुझलियै कि नहि? अरे ओ हमरा साथे तऽ कसम खेने है कन, एते तक कि बियाह करे पर उ राजी है। हैं? अरे अहाँ अहाँ- कहै छियै हटि गेलै। अरे यहाँ सन सन कतेको के साथ उ कसम खेल के होत, लेकिन कसम नहीं सबके जीवन बर्बाद कर रहले है उ लड़की। और अहाँ के हम समझा रहली है, लेकिन हमर बात के अहाँ समझ नहीं रहली हन। बौआ, ई जे कहै छथिन से सही बात छै। अहाँ लड़की के पाछा छोड़ि दियौ। बात बेसी बढ़ाउ नहि हमरा नाम, बुझलहुँ? ई जे कहै छै से सही छै। अरे की सही छै की गलत छै ओ हम सोचबै। अहाँके पैसा दऽ कहने चलू ने, पैसा देबै तऽ दियौ आ नहि तऽ हम जाइ छी। अहाँके तऽ हम पैसा दऽ दै छी, आँय, लेकिन जे बात दीदी कहै छथिन ओ बात देखबै अहाँ सच हेतै, पछतायब अहाँ, पछतायब। एकरा बात में नहीं आओ भौजी, ई ओनाहिते कहैत रहै कन, एकरा बात पर नहीं आब, हम चलै छी। देखू, हम तऽ अहाँके देवरके समझाबै लए आयल छलियै, लेकिन ओ हमर बात समझै नहि छथिन। अगर अहाँ समझा लेबै तऽ ठीके छै, नहि तऽ बर्बादीके रास्ता पर जाइसँ अहाँके देवरके कोइ नहि रोकि सकैए। ताहि चलते हम चलि रहलियै हन। हे भगवान, अपना देवरके हम कोना समझैयै? ओ तऽ समझैके लिए राजिए नहि छै। देखू, अहाँ सब मिलके चलू, ऐसे ही बहुत ड्रिंक के लेने छी अहाँ, कनि सब मिलके चलू। ए, ड्रिंक थोड़े केने छियै, ई तऽ खुशी से पीने छी, खुशी से। ओ सब छोड़ू। चलो कि नहीं हबे है। ई पहले बताओ, हमरा संगे घूमे में केहन मजा आया? बड़ नीक लगलै। मस्ती है ना? पापा, पापा, हम आ गेलहुँ। देखथिन। वाह बेटा वाह, फेर तू पिका आबि गेला। हिनका आराम के जरूरत छै, हिनका कतौ राखि देथिन कि आराम करैत। ठीक छै, अहाँ एकरा बेड पर जाकर सुता के आबू। ठीक है, चलो ना डार्लिंग, चलो ना। की करत की से नहीं चाही, कुछ नहीं फुरा रहल है। की की हम सपना देखने रही जे हमर बेटा जे है एकलौता यऽ। हमरा की आवेला कहलखिन ना कोई बात? कोई बात छै तहन बजलहुँ ना। एतऽ खड़ा हो। पहचानलहुँ नहि अहाँके, अपने के छी? छी हम हिनकर बेटा के दोस्त छियै। दोस्त? हाँ। दोस्त मतलब? दोस्त। साथ में पढ़ि रहल छियै? नहि। की कऽ रहल छी साथमे? बस एनाहिते, हमरा दुनू में दोस्ती छै। दोस्ती छै? हाँ। यानी एक दूसरा के जाने पहचाने छियै? हाँ? हाँ। प्रेम प्रसंग चलि रहल दुनू आदमी के बीच में? ना, एहन कोनो बात नहि छै। तऽ 3 दिन से कतऽ छलै हमर बेटा? 3 दिन से, 3 दिन से तऽ ओ घूमे ला सब कोई के साथे गेल छलै हन ना, सब कोई के साथे घूमे गेल छलै। देखो, जे भी बात छै खोलि कऽ बाजू, अहाँ खोलि कऽ बाजू। खोल कऽ? बरगलाबै के कोशिश नहि करू। हाँ, हम की कहिए हिनका खोल कऽ? अरे, बस घूमे गेल छलै सब कोई के साथे, तऽ ओहिमे कोन बात छै? हम ई जानऽ लए चाहै छी कि अपना अहाँके और हुनका कोन रिलेशन छै। नहि, बस दोस्ती छै, दोस्ती से ज्यादा कुछ नहीं। बुझा रहल छै कि अहाँ ठीक से नहि बतायब। देखो, अखनो वार्निंग अहाँके दऽ रहल छी। हमर बेटाके भविष्यके संगे अहाँ खेल रहल छी, ओकर लाइफके साथ अहाँ खेल रहल छी। हम केकरो भविष्य के साथे नहीं खेले छियै, बस हम तऽ हिनकर बेटा से प्यार करै छियै। अब लाइन पर एलो ना? आँय? अब लाइन पर एलो ना? आब सच बात बचलो बजलो हन अहाँ, सच बात बजलो हन, हम्म? तखनी से बात के घुरिया का फुरिया का, हम्म? दोस्त है, ई है, ऊ है, ऊ है। एक लौता हमर बेटा जकर भविष्य अहाँ खराब कऽ देलियै, ओकर जिंदगी खराब कऽ देलियै। हम केकरो भविष्य खराब नहीं करिए, बस हम दोनों एक दूसरे से प्यार करे छियै। की चाहै छै आँय? कि महल के रानी बन जाए हम, महल के रानी? हमरा मन में कोनो लोभ और लालच नहीं है, बस हम दोनों एक दूसरे से प्यार करे छियै, चाहे छियै एक नया जीवन का शुरुआत करू। शायद अहाँके पतो नहि हैत कि हम अपना बेटाके शादी कतऽ करबै, हम्म? केना सोचलियै हम, केना सोचलियै अहाँ जे प्यार के जाले फंसा कऽ ओकरा से हम जे विवाह रचा लेबै, अपन जीवन साथी बना लेबै? सीधा यहाँ से चलि जाओ आ दोबारा ओकरा किस्मत में टांग अड़ाबे कोशिश नहीं करब, नहीं तो हमरा से बुरा कोई नहीं है। हाँ? फोफी, सुन ना फोफी, फोफी, तखन से हम आवाज दऽ रहल छियौ आ तू सीधा चलल जा रहल छै। ई देखी ना, तोहर पसंद के देखी ना, लहंगा लऽ के एलियो हन हम। देखी ना, कते सुंदर है कन गुलाबी रंग के। तोरा पसंद के हो ना? तू कहने चली ना लहंगा चाही। आ देखी, हम लहंगा लऽ के आबि गेलियो, ले। नहीं चाहिए हमरा कोनो लहंगा, नहीं चाहिए। तू अपन लहंगा लेके जो और दोबारा तू अपन शक्ल नहीं देखे हमरा, और भऽ सके तो जते दूर रह के होत ओते दूर रह के कोशिश करिए, हमरा नजदीक आवे के कोशिश नहीं करिए। तू हमरा से दूर रह, दूर रह आ कखनो हमरा टोके के कोशिश नहीं कर, कखनो नहीं। कह दे छियो, हमरा से मिले के कोशिश नहीं करिए आ ना हमरा कोनो बात करे के, ना कोई सवाल ना कोई जवाब। बस दूर रह, हाथ दूर के कहै छियो, कहियो नहीं मिले के कोशिश करे, कहियो नहीं। हे भगवान, एकाएक अकरा की भऽ गेलै हैं? ओ हमरा कहने छलै लहंगा चाही, हम लहंगा खरीद के आनलियै कते मेहनत से हैं? आ तकर बाद ई लहंगा के फेंक देलकै हैं? कोना कोना कऽ कऽ हम अपना भौजी से लड़ि झगड़ि कऽ पैसा लेलहुँ ताकि हम फोफी के खुश कऽ सकी, आ फोफी हमरा इनकार कऽ देलकै मिले से। आखिर भऽ की रहल छै एकरा? दाइ, की भेल? हाँ पपी, की होइया? हाँ भौजी। अरे, की होइया? हाँ? केना ने केना मनो के है भौजी। मोन उखिया? हाँ। और की सब होइया? बेरी बेरी माथा चक्कर देत रहे। माथा चक्कर दैया? औरो किछु होइया? ओ खट्टा मीठा खाए के मन करत रहे। हे भगवान, आखिर भेल ना हर जे बात के हमरा डर होइ छै सेहा बात भेल। यही अहाँके घूमे फिरे के नतीजा या। बेरी बेरी अहाँके समझाबै छली, लेकिन नहीं, हमर बात के जे छै अहाँ बात माने नहीं छली। अरे की मुंह देखेबै अब हम अपना अहाँके भैया के? हम की फोन कऽ के कहबै अहाँके विवाह शादी अब कतऽ हेतै बताउ? अही के कारण जे छै बेर बेर समझाबै छली कि दाइ एहि रास्ता पर नहीं जाओ, ओहि रास्ता पर नहीं जाओ, लेकिन अहाँ अहाँ हमरा बात के वैल्यू नहीं दै छली, कियाकि माने नहीं छी, भाभी छी ना, ताहि चलते। लेकिन भाभी, हम कुछ गलत नहीं केलिए, सही में कहै छी। अरे हम तो बस प्यार के लिए, प्यार और ये प्यार के निशानी छै भाभी, प्यार के निशानी छै। और एना अतबे ना, जतबे प्यार हम हुनका से करै छियै, ओहो हमरा से अतबे प्यार करै छथिन। अरे बस करू। और कसम से कहै छियै, और वो हमरा से वादा भी केने छथिन कि हम अहाँ से शादी करब। प्यार प्यार प्यार, आइ के दुनिया में प्यार नहीं, खेलवाड़ होइ छै, कियाकि लड़का सब जे छै लड़की के अपन हवस के शिकार बनाबै छै। प्यार नहीं, खेलवाड़ करै छै। लेकिन अहाँ एहन मूर्ख आदमी छै जे लड़का सबके चक्कर में फंस जाइ छै। नहीं भौजी, भले कोई लड़का केने रहो, लेकिन हमर जे है ना, जिनका से हम प्यार करै छियै, ओ बहुते नीक छै, ओ बहुते नीक। अहाँ अरे किनको बस घबरा नहीं, नहीं किनको घबरा। अहाँ एहि सबके बात के लऽ कऽ किनको चिंता नहीं करू। अब हम अरे केना नहीं चिंता करू? अखन भैया के बला बात सब कुछ नहीं कहबै। हे भगवान। कुछ नहीं कहबै। जे घर के बेटी के एहन हाल रहते और एहन दशा रहते, न जाने हम समाज में गांव में की मुंह देखेबे। अरे लोग की कहते गांव घर के कि मैं ने भौजाई छले जे भौजाई शासन में नहीं देलका और एते फ्री भ गेला, न जाने आई कत मुंह काला करवा के लिए। आवाज करू, हमरा भौजी नहीं कहू। अहाँ किनको घबराउ नहीं, कियाकि हम जाइ छी आइ और अखन कखन जाइ छी और हुनका से बात करै छी, सब कुछ ठीक भऽ जेतै, सब कुछ ठीक भऽ जेतै। बौआ चुनालाल, जे हरदम अहाँ हँसैत बजैत रहै छली, तखनी अहाँ चुपचाप बैसल छी। आँय, अहाँ कहलियै भौजी 5000 रुपैआ दिअ, लहंगा लेबै। हम 5000 रुपैआ देली, लेकिन लहंगा लऽ कऽ अहाँ जे बैसल छी चुपचाप, आखिर की बात छै? आँय भौजी, लहंगा तऽ सहीमे हम लऽ कऽ गेल छलियै, हमर लहंगा स्वीकार कऽ लेती, लेकिन हमर प्यारके अहमियत नहि बुझलकै। अहाँ सब सही बात कहै छलियै, प्यार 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 कुछ नहि छै, लेकिन हमर ई दिल है ना, माने नहि छलै। हमर खुरपातीवला दिमाग छलै, हम सोचै छलियै कि ओ हमरासँ प्यार करै छै आ हमहूँ ओकरासँ प्यार करै छियै, लेकिन नहि जानि भौजी ओकरा की भऽ गेलै, नहि भऽ गेलै, ओ हमर लहंगा नहि लऽ पेलकै आ ओ लहंगाके हाथमे लऽ कऽ फेंक देलकै। बौआ, अहाँके कते भाजी समझलहुँ कि अहाँ प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं फंसू, ओ लड़की सही नहीं छै, लेकिन अहाँ हमर बात कहाँ मानलू? भौजी, अरे हमहूँ चाहै छी कि ओकरासँ प्यार नहि करी, लेकिन ई कमबख्त दिल है ना, जे मानबे नहि करै छै। जे इंसान जकरासँ सच्चा प्रेम करै है ना, ओकरे यादमे हर हमेशा डूबल रहै छै। की कहै छी भौजी, लेकिन हमरा एक बात समझमे नहि आबैया कि ओ हमर लहंगा स्वीकार किया नहि केलकै, आखिर ओकरा पास की मजबूरी छलै? लड़की एकटा टिश्यू पेपर के तरह होइ छै, जे यूज करे है फेंक दे है। तू की बुझली, तू की बुझली कि तू हमरा से प्यार कर लेली आ हम तोरा से प्यार कर छली? कहियो नहीं, कहियो नहीं। तोरा जैसा जैसा लड़की कते हमरा जिंदगी में एले आ गेले हैं? महल के रानी बने के सपना तो देखे छली, महल के रानी बने के। जब तोरा पेट में हमर वाला बच्चा भइए गेलो त की भेलो? तोरा कहलियो कि दवा खा ले आ गिरा ले, त तू कही ना, हम तोरा फंसा देबो, पुलिस तर देबो। हैं? तू जिंदा रहबही तब ना पुलिस तर जबही, जिंदा रहबही तब ना पुलिस तर जबही। हैं? हैं? हाँ? बाप रे, तोरा ऐसा ऐसा लड़की के ना एनाहिते हम यूज करके छोड़ दै छियै। हरामी, जब तू हमरा साथे तू एहन काम कर सकै छी, तू औरो कोनो लड़का के साथ केलही हैं? की तोरा पर भरोसा हो? तू छोरा नेंगरो तो तोरा पीछा करे छलो चुनाला, ओकरो वाला बच्चा तोरा पर भऽ सकै छलो, आ तू हमरे फसावे पर लागि गेलही? हैं? बड़ा सपना देखने छली महल के रानी बने, महल के। अरे हमर बियाह तो ओता होते जता हमर बाप चाहते, आ उ भी महल के रानी बनते, ओकरो बड़ा बड़ा बिल्डिंग रहते, रुपया पैसा वाला के बेटी रहते, तकरा से हम बियाह करबै। तोरा एहन भिखारी हमर साली तू एते। दीदी, हमरा दियो ने कनि समझाथुन, ई हिनका ननद के चक्कर में उ पागल भऽ गेल छै, पागल। अरे हम अहाँके देवर के की समझाउ, जहन हम अपन ननद के समझेलियै और उ समझ नहि पेलकै तऽ अहाँके देवर की समझब, की समझै? मोफी का यही घर है? जी इंस्पेक्टर साहब। दरोगा बाबू उनका डेथ हो चुका है। डेथ भऽ गेल। डेथ भऽ गेलै? जी जी। हमर पपी केकरा की बिगड़ल के? वो बहुत बुरी स्थिति में घायल थी। हे भगवान, जे बात के डर चले वह बात पे हम समझावे चलिए कि ओहि रास्ता पर नहीं जाओ, लेकिन हमर पपी समझे नहीं चले। आखिर ई के काज कऽ सकैया एना? देखिए, उनके लाश को लेकर हम लोग पोस्टमार्टम करने के लिए लेके जा रहे हैं। तो लाश चाहिए आप लोगों को तो पोस्टमार्टम विभाग आना पड़ेगा आप लोगों को, ठीक है? ठीक है दरोगा जी। हे भगवान, हे भगवान, जे बात के डर छल आज से है बात भेल। हम बेर बेर फोपी के समझावे छली कि दाई कोनो भी एहन काम नहीं करू जेकर परिणाम गलत हुआ, लेकिन नहीं, हमरा समझावे के बावजूद भी आई वही लड़का से प्यार, कल वही लड़का से प्यार, और ओहि प्रेम के चक्कर में आई खुद ही अपन दुनिया छोड़ के चल गेल। तै चलते अपनो सबके भी कहै छी दर्शक बंधु कि जे हमर फोपी केलकै हन ओ अपने सब नहीं करब। हरे मान मर्यादा में गांव समाज के रीति रिवाज के साथ चलू, माय बाप जे कहे वह मानू, कियाकि एहन तरह के कोई बात करबै तो जे हमरा फोपी के भेलन वही अपने सबके भी साथ हो।